अरे गाड़ी पर होके सवार चला रे, सुबह सुबह अपना ससुराल चला रे। हाँ, टन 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 टन। ए राजा जी, कहे कि आपके वहाँ झाड़ा फिरने वाला बाथरूम है ना? हाँ हाँ, सब चीज है। है ना? हाँ। कोनो चीज का दिक्कत नहीं ना होगा? नहीं, कोनो चीज के नहीं दिक्कत होगा। हाँ तो समझ लीजिए, आ नहाने वाला? सब चीज बबल है, नहाने वाला झरना है। गाड़ी के हम छत पे बैठे हैं, पसीना टप टप चू रहा है। जाइए ना कहीं से कोको कोला लेके आइए ना। कहाँ से जाएंगे कोको कोला आने के लिए? देखिए तो ऐसा ही हमको मानधन नहीं करिएगा आप। हाँ, दूसरा चीज मांगिए ना। अरे दूसरा चीज क्या हम मांगेंगे? गैया के गोबरा से अंगना निपै छी, बेटा पुतौआ घरे आओत ना, आहे बेटा पुतौआ घरे आओत ना। ए गैया के गोबरा से अंगना निपै छी, बेटा पुतौआ घर आवत ना, आहे बेटा पुतौआ घर आवत ना। पैर छान करब हमहू करब चुमनमा, पैर छान करब हमहू करब चुमनमा, अरे बेटा पुतौआ घर आओत ना, आहे बेटा पुतौआ घर आओत ना। आई बेचारी जे हमर बहू रहित तऽ छमय के बेचारी अंगना करित, घर करित, आय चूल्हा चौका नीक जमाय सबके घर के सबटा काम काज बेचारी करिती। आ से बेचारी दुनिया में नहीं रहलै, आब की करू। तहिया से जे है घर अंगना के सबटा काज अपने करे पड़ै है। आइ हमर बेटा जे है सुंदर सन पुतहु के घर ला रहल हन, सुंदर सन पुतहु के घर, ताहि दुआरे पूरा अंगना घर नीप के तैयारी कऽ रहलियै हन कि जखने पहुँचतै कि चट दही जे है डाला सजा कऽ लऽ जेबै आ पुतहु के परिछ कऽ आ तब अंगना में लऽ जेबै। देखै छियै फोन कऽ कऽ ई मंगरुआ कते लेट लगा देलकै से नहि जानि। तब ने जे तैयारी ओहि हिसाब से कऽ के रखबै। हेलो। हाँ हेलो कक्का। रे मंगारुआ, अरे कते लेट लगा देली रे, कहाँ पर गाड़ी हौका? हाँ पहुँचे वाला छिया, चौक पे आ गेलियै हौ कक्का। आबि गेलही? हाँ हाँ। जल्दी जल्दी, हम कखनी से परिछन के सामान सब ओरिया कऽ धेने छियै, क जल्दी आ। बस 5 मिनट में पहुँचे वाला छिया। चौक तक आबि गेलै हन आ एखन तक हम तैयारी नहि केलियै हन। धाँइ से जे हाथ धो कऽ आ डाला सजा लै छै कऽ। देवा साहब कनि हॉर्न देबै। हाँ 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 हाँ, एलो एलो। ए, कते हो हॉर्न मारने छियौ ड्राइवर साहेब? ड्राइवर के हम ही कहलियै हॉर्न मारै लए, सुनै नहि छियै अहाँ? कौन सी कहली? ड्राइवर के हम नहीं कहने छलै हॉर्न मारै लए, अहाँ कतऽ छलै बैसल? रे बड़ा टाइम टाइम बजै छै का। आँय भिनसर से हम जे है ओते गो बड़का अंगना हम निपली हन का। आँय आ से जे है गाय के गोबर कतौ नहीं मिललै, जहाँ खोज दै तहाँ पर भैंसिए गोबर मिलै छलै का। हल्ला नहीं करा काका, हल्ला नहीं तऽ करा। एक आदमी बेचारा के पास गाय छलै, उ जे है झट्टा खोजि खोजि के खुएलकै तब जाके एक जोत गोबर हगलकै हन आ तब लेलियन तऽ अंगना निपलियन। कोइ ओहिना के भऽ जाइ रे। के तब हगलकै। हाँ जल्दी करा काका। तखनी से देखै छियै हम सजा कऽ धेने छियै क, आँय सजा कऽ धेने छियै। पापा के गोर लगिए ने। नमस्ते अंकल जी। आय नमस्ते अंकल जी। रे रे छोरा रे, रे तोर बाप किया हमरा एना बात कहै हौ रे? नमस्ते अंकल जी कहै हौ। सिखेने छलियै, आब उएह बात बाजै छै। आहि रे बाप रे, बाबूजी ने कहतै हमरा, आय ससुर भेलियै, अंकल जी अंकल जी कहयो कई कोन भाषा सीख लेलक हँ रे। जल्दी करा परसम, जल्दी करा, लेट हो रहल है। अरे चुम चुम चुमाना नजर ना लगाना, चुम चुम चुमाना नजर ना लगाना, लड़का है बीए पास लड़की दीवाना, लड़का है ये पास लड़की दीवाना, चुम चुम चुमाना नजर ना लगाना, चुम चुम चुमाना नजर ना लगाना, लड़का है बीए पास लड़की दीवाना, लड़का है बीए पास लड़की दीवाना। डार्लिंग, हाँ कैसा कर रहा है आपका पापा? आई रुके। पानी सब छीट रहा है। ई विध है। देखिए तो, देखिए। बउआ के डीठ मोठ पाछू जाओ, हंसनी खेलनी आगू आओ। बउआ के डीठ मोठ पाछू जाओ, हंसनी खेलनी आगू आओ। धेरो धेरो। डार्लिंग, दुल्हन के ये सब कौन सा डीठ विध है? मोठ पाछे जाओ, हंसनी ये विध खेलनी होता है, आगे जाओ। से विध डीठ करने मोठ पड़ता है। पाछे जाओ, हंसनी नगर खेलनी विजय आगे जाओ। ओ कक्का, दू चार गोरा के बजा लेता रहा ना, तू की अकेले अथी करे? बउआ अब विध भऽ गेल, नीचा उतर, नीचा उतर। कनिया उतरू, स्या के हाथ पकड़ नीचा उतरू। पापा जी आय हमको उतार दीजिए। आओ आओ। ऊ, हमरा बाप के क्या बजा ले बाबूजी? हे शर्मा रे। हैं? तो उ नीचा उतारिए नहीं। कहाँ नहीं ना उतारती क्या? बुझियौ भला के जुग है रे, उतार ने की भऽ गेलै? की भऽ गेलै? ए नीचा उतार। राजा जी, अब तो गंगा कटले है पड़ते। बुझियौ। बुझा। ठीके तो कहे रे गंगा का तू किया नहीं है रे? उतार हाँ ना। बुझियौ। गांव घर के नीचा लोग उतार ना जल्दी रे, नीचा उतर, नीचा उतरा, उतर, उतर, उतरा ना जल्दी। आओ जल्दी। नीचा उतरते हैं। नीचा उतार ना मंगवा रे, नीचा उतार उतार। लीजिएगा। हाँ ये की हलुआ? साला बा नहीं त हमरा बेटा खसा देलक ना, खसा देलक ना हमरा बेटा के। उर अपन अरे माल है। डार्लिंग, आपको पकड़ा नहीं आता है। आओ। पकड़े थे के वो नच गए। ए उठा जाइए। रे, चंगरा उठा, चंगरा उठा। ठीक है पापा, देखिए तो कैसे उतार दिया। नीचा उतरो, नीचा उतरो। आ कन्या जल्दी आओ, आओ लोटा गुड़काओ, लोटा गुड़काओ, शुभ शुभ से, शुभ शुभ से गुड़काओ, गुड़काओ गुड़काओ गुड़काओ। आ, ये, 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 आ, ई की के लिए हैं हमारा बाबू के? क्या करे डार्लिंग, हमको कहा लोटा गुड़काने के लिए, गुड़का दिए। काका हो की भला हो? हो काका की भला हो? बाप रे। हो की भला? रे शर्मा, अरे की होता है रे? अरे की होता है रे? रे नारियल चनै गेल बउआ, नारियल चनै गेल। लोटा लगा, लोटा लगा। जखने सब पानी गिरते के धाय से लोटा में तू जाए, सबके गिरा क आ धाय से पी जाइए। कौन लोटा हो? ए, ए लोटा में। ई ले बेटा। हाँ हाँ। कहाँ है नारियल? नारियल चनै गेलै रे। कहाँ के? रे शर्मा, यहाँ नारियल चनै गेलै। बाप रे बुझा बाप रे बाप। डॉक्टर के बोलबे पड़ते हो। ई सब काम हम नहीं करते। आवा हो, आवा जल्दी आवा, आगे के विध चालू करबे, आवा। अगला बीत करा, अगला बीत करा। रे बाप रे रे, आबिते आबिते मंगल भवन आ मंगलहारी क देलक। तू गा। आँय? गीत गावा। बाबूजी। शुभ लाभ क देलक आबिते माता। उठा। बाबूजी जोर से लग गया क्या? लग गया नहीं आय, एता सोपारी चने गया, कहता कि जोर से लग गया। अरे बाप। आगे के विध शुरू करा ना, की है नहीं सॉरी है। पापा। रे जल्दी ओकरा भगवती के गोर लगा, दुनू प्राणी भगवती गोर लगा जल्दी। हाय जाओ जाओ दुनू आदमी। बउआ चिनुआर छुआ दी, जो जो चिनुआर के गोर लगा। आवा आओ। जो आउ। अरे बा बुझियौ आउ। कते खुशी रही ऐसे पहले, ऐ, जुना लेकिन भैया। तखनी से चोट जे हमरा लागल तखनी से मायूस भऽ गेलियै हम। की करू की ठीक नहि से से लगा, ठीक से। हाँ हाँ। हाँ हाँ, प्रणाम करू बैठ के। ए जूता खोल ली है। हाँ दिशा लागि गेल हमरा, दिशा लागि गेल। की भेला रे काका? मंगरुआ की जे विध है से करा दी, हम तऽ बेचारा फिर नहि अबै छियौ। है हमहूँ जेबा हो। हाँ तू आ जइहा। बुझा तऽ हम की करबै एहिमे हो? हमहूँ जाइ ओकरा छियै। विध करा कऽ जे चलि आ तू। ओ दुनू अपन विध करैत रहत, हमहूँ जाइ छियै। दिशा लागि गेल रे, लागि गेल। बाबू बाबू कम्हर चलि गेलै से नहि कही। बाबू नहीं है, हम लोग गया है भी फिर अभी तो जाते हैं। हम जा रहे हैं सुतने के लिए, भर रात जगरना है। कहाँ जा रहे हैं जी? या तो बगल में सुत रहते हैं तभी। ठीक है, जाइए ना तो। ओंघी लगा है बहुते। ठीक है, हमको भी थकान थोड़ा है, हम भी ठीक आराम है, कर ठीक है। लेते हैं। जाइए। जो रे जो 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 जो, आब हम देखी की सब होई। हाय बाप रे बाप, कितना गर्मी है रे। आ हाय दैया, मर गया रे। छाड़ा होके छाड़ा से बियाह करना बहुत मुश्किल काम है, लेकिन क्या करे, पैसा जो नहीं कराए। आए हमको तो पैसा से जरूरी है। 10,000 रुपया बोला था बियाह के, 10,000 रुपया लेंगे आ इसको जितना गहना जेवर सब है, पैकौड़ी सब सब लूट बटोर के लेके चले जाएंगे अपना धंधा पे। वो नहीं तो स्टेज पर गैर कुदकाना बहुते दिन हो गया था, बहुत दिन मन उबला गया था, इसीलिए सोच के हम ब्याहे कर लिए। अब ब्याह में तो बड़ नफा है, हैं? पैसा के पैसा मिल जाएगा, और जिसके यहाँ जाएंगे उसके सोना जेवर सब बटोर के लेके चले जाएंगे। कल कल आराम कर लेते हैं। देखियौ देखियौ शर्मा के आँय, एकरा सबे सकल विवाह शादी कऽ देलियै हन आ से बाहर में आके सुतल छै आ फोप काटि रहले हन। आँय बुझा गेल बुझा गेल, आ शर्मा से बेटा से जे पोता नहीं हुए वाला है। बुझियौ तऽ केहन नसीब के जोड़ल आदमी है। बहू कऽ देली तऽ घर में ने सुती काय, एहि भऽ बारह में आके सुतल है का। आ ई कनिया केहन बेलूरी है। आँय मानि चल के एकरा बुझे नहीं एलै तऽ उ तऽ बुझा समझा के अंदर लऽ जैतै। आँय आ देखियौ, अरे बाप, देखियौ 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 केहन गंदा प्यार है का। कनिया मनिया के तऽ प्यार एकदम सुंदर रहे के चाही, लेकिन देखियौ केना घिसायल फिसायल बुझाइए, फाटल ताटल बुझाइए, जेना बुझाइए स्टेज पर लौंडा सब नहीं नचै है तऽ प्यार में ठेला पड़ि जाइए, तहिना एकर प्यार बुझाइए। अरे बाप, आयल रहे तऽ लम्बा लम्बा केस रहे, आँय एते छोट छोट केस केना के भऽ गेलै। ई तऽ हम 8-10 वर्ष के रहियै, सही में हमरा एतने गो केस रहे, आ गंगा जी में जाकर में हमरा मूड़न करे रहे, अतने टा केस रहे, अतने गो केस। अरे बाप, ई की भऽ रहल हन से नहि जाय। ई की? अरे बाप, ई जूड़ा वाला केस मंगटी का लागल, ओहिमे गजरा सहित। बुझा गेल बुझा गेल, हमरा संगे बहुत बड़ा धोखेबाजी भेल, बहुत बड़ा धोखेबाजी भेल हमरा संगे, बहुत बड़ा धोखेबाजी। आँय ई सरुआइन हमरा संगे चालबाजी केलक हन, हमरा संगे चालीबाजी केलक हन, हमरा से 50,000 रुपया ठकि लेलक। हमरा बेटा के लौंडा से बियाह करा देलक, लौंडा से, लौंडा से बियाह कर, छोड़बै नहि छोड़बै नहि, नहीं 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 नहीं, एकरा नहि कुछ कहबै, एकरा अगर कुछ कहबै तऽ भागि जेतै, तऽ फेर सरुआइन नहि आयत। एहि दुआरे एकरा एतै यहाँ रहि दै छियै, एतै रहि दै छियै, आ फोन कऽ कऽ सुहानके बजबै छियै, तकर बाद कोनो बात हेतै। बंद केबाड़ी, केबाड़ी बंद कर सहुआइन के। बाप रे बाप, चाल खेल के ओकरा बजाय पड़त, चाल खेल का। हेलो आ सरुआइन, खुशी रहू खुशी रहू खुशी रहू। ए लड़की तऽ बुझियौ लाखों में एक है रे, यहाँ पसंद कऽ के हमरा बेटा के बियाह करा देबै आ पसंद नहीं हेतै, एहन बात भऽ नहि सकैया। एहन करू ने, आउ ने हमरे घर पर। अरे अहाँ जे हमरा बेटा के बियाह करा देलियै हन तऽ धन्यवाद अहाँके देबै ने, ताहि दुआरे गिफ्ट रखने छी अहाँ खातिर। हाँ। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, जब आप आउ। अहाँ कहै छी तऽ आबै छी। आब हम घरे पर छी का, आइ कोनो काज नहि कहि देब हम कतहु। अच्छा ठीक छै, आबै छी। आउ। ई धोछिया सरहोइन जे है हमरा बेटा के लौंडा से बियाह करा देलक, लौंडा से बियाह। हम छोड़बै नहि ओकरा, छोड़बै नहि। बाबू भोर भऽ गेलै। हाँ रे सरबा, तोरा तऽ भोर भऽ गेलौ, जिंदगी भरि के लेल तोरा भोर भऽ गेलौ। बुझली कि नहि बुझली? आँय, तोरा नसीब में लिखले नहीं हो। लिख, देखियो देखियो कहाँ जा रहा है कपना तू। देखियो जो जो स्वागत मना ले, पता लगतौ तकर बाद। जो मना ले। बाबू हौ, बलमुंडी कन्या छै हौ बाबू। रे की भेल रे? बलमुंडी छै कन्या, बाप रे बाप। सरबा कहीं के अब पता लगलो? आय अब पता लगलो तोरा जे बलमुंडी छै बलमुंडी है? कन्या के राजी रे बाबू। हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर, नहीं तो भाग जेते, भाग जेते सरबा। बाप रे बाप। तोरा मौसी के बजलियो। हां, ओइ घोटिया के तैयार हम जे खींच के पीट लेबै। अब छाती पीट के की करबे रे? छाती पीट के की करबे? तोरा किस्मते में लिखल नहीं। अब अब की लगेबो? 50,000 रुपया तब खर्चा कर ले तोरा विवाह में, लेकिन किस्मत नहीं टांग उठल के। तो हमरा की कहै छै, छाती पीट के मरि जाओ या नहीं तो खड्डा में जाकर डूब जाओ। बाप रे, ई धोतिया सरहन के हमरा हाथी कऽ देलक। जीजाजी, जीजाजी, गोर लगै छी। ए, खुशी रहो, खुशी की बात रहो। भेलै? किया कहने है तोरा? आय? किया कहने है? वो है डीजे नहीं ने गेलै एकरा बियाह में, तें दुआरे कनि रहलै हँ। ओ, आब कनि का की होतै? बियाह तऽ भऽ गेलै। अच्छा। आय, पुतहु तऽ मन जोग है ना? मन जोग तऽ है का, लेकिन बात ओहिमे लेकिन है, बुझलियै कि नहि? लेकिन मुकिन बात में पहिले हमर जे कहली तोहफा देबै से दऽ दियौ। तोहफा तऽ यहाँके हम देबे करब। हाँ, हाँ। तोहफा तऽ हम देबे करब। जल्दी। तोहफा तऽ हम हाय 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 हाय, ई कोन बात, ई कोन, ई कोन, ई कोन तोहफा है रे? हाय हाय, आ, मामा, हाय हाय, आ, कैसा के है? नहीं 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 नहीं, ई कोन बाप रे। हमरा बेटा के आय लौंडा से बियाह करा देलक धोचिया। हाय। आय, हमरा बेटा के लौंडा से, नहीं, लौंडा से बियाह करा दे। आय, हमरा बेटा के लौंडा से बियाह। ये बात तो सुनो मामा ना, तो मैं के नहीं नहीं, हाय बोला, जे भी बात है, आय के जे भी- धोचिया। जे भी बात है, आराम से। 50,000 रुपया हमरा से ठक का हमरा बेटा के लौंडा से बियाह तू करा देलक गे। हाय, देखै तऽ हमर बेटा छाती पीट रहल हन। हाय, बाहर निकल, बाहर निकल। हम निकले छे। धोचिया। हमरा तो बेसी कुद कुद ने पुछलिए कि ना कुद कुद हमरा कहते। अब हमरा पता लागल हन कि उ लड़का जे रामलीला में सपने खा के रोल करे है। आय, उ गेलै ने का, ओकरा तऽ बंद कऽ घर में रखने छियै, हम घर में रखने छियै। एतऽ रह, फेर फेर मौसी के पकड़ के, फेर पकड़ के। हट जा हमरा, हट जा, हट जा ना। नहीं, छोड़ ना हमरा, छोड़ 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 ना, हट ना, हट ना। याद देख, याद देखियो बेलमुंडी के। हाँ, ई तऽ पूरा लौंडा है, कोनो छौड़ा है ई। तोर तोर केस कतऽ गेलौ? गे गे गे, की कहै छै? जकरा से बियाह करा देलही उ आयल छलै चौकी पर सुतै लए बाहर में। हम कहलियै कि अकेला छी, केस के हटा लै छी, गर्मी लागै छल ताहि दुआरे। तोहर हम गर्दन हटा दे, गर्दन हटा दे। तू केस हटा दे गर्दन। छोड़बौ ने। गर्दन रे, बात छोड़ ना रे। बाप बाप बाप। हमरा बेटा बात करू ना। 50,000 रुपया छेले लग धोतिया के। आय, पकड़ पकड़ पकड़, दोनों फरोठा, दोनों दोनों फरोठा। My गे my, लुच गेली, बर्बाद हो गेली। हाँ, लुच गेली, बर्बाद भ गेली। हे भगवान, हे भगवान, केहन केहन लोक भऽ गेलै दुनिया में से नहीं जाने। केकरा पर के भरोसा करतै सरकार? केकरा पर के भरोसा करतै? आय, हम तऽ बुझलियै कि जे सरुआइन हमर अपन आदमी है, आ तकरा 50,000 रुपया दऽ देलियै जे हमरा बेटाके बियाह शादी करा देब। भुटबा है, बुझलियै, छोट खुट्टीके बियाह कतहु नहि होइ छलै, ताहि दुआरे हम सरुआइनके सहारा लेली, आ से देखियौ धोचिया कते फरोड निकलि गेलै। ताहि दुआरे अपने सब सतर्क रहू, बुझलियै कि नहि? आ दलाल आदमी से सावधान रहू, नहीं तो अहूँ कहियो कहियो ने ठका जाब।